मधुश्रावणीक पाँचम दिनक कथा। दन्त कथा पर आधारित महादेवक परिवारक कथा। दक्षक यज्ञ मे सती के प्राण त्यागलाक बाद दक्ष प्रजापति हिमालय रूप मे अवतार लेलनि। हुनका क्रमशः 5 कन्या भेलथिन: उमा, पार्वती, गंगा, गौरी आ संध्या। एहि पाँचो कन्याक विवाह बेराबेरी महादेव सँ भेलनि। उमा हिमालयक पत्नी मनाइनक पहिल पुत्री जखन 5 वर्षक भेली तखने महादेव के वर रूपे प्राप्त करबाक कामना सँ तपस्या करबाक हेतु वन विदा भेली। माय मनाइन हुनको उमा कहि के मना केलनि, तथापि ओ चलि गेली, तें हुनकर नाम उमा पड़ल। 8 वर्षक भेला पर महादेव हुनक तपस्या सँ प्रसन्न भऽ हुनका सँ बियाह कय लेल। ई समाचार सुनि मनाइन बताहि जकाँ करऽ लगली जे फूल सन के बेटी के बुढ़वा वर लऽ गेल। पार्वती हिमालय के दोसर बेटी पार्वती भेलखिन। हुनका बाढ़ि उमे जकाँ छल। ओहो थोड़बे दिन मे विवाहक योग्य भऽ गेली। पार्वती एक दिन फूल तोड़ऽ लेल सखी सभक संग कनक शिखर पर गेली। ओतऽ ओ एक गोट बूढ़ व्यक्ति के देखल, जकरा बड़का बड़का पाकल केश, बड़का बड़का दाँत छल। ओ बसहा पर चढ़ल डमरू बजबैत छल। पार्वती चिन्ह गेली जे ओ आन केओ नहि, साक्षात महादेव छथि। पार्वती सखी सभक मनो केला पर ओकरा सबके घर विदा कऽ अपने महादेव संग बसहा पर चढ़ी चल गेली। सखी सब घर आबि मनाइन के सब बात कहलनि। ओ अपन कपार झाँटऽ लगली जे हमरा कपार मे की लिखल अछि जे एना भऽ जाइत अछि, किन्तु आब जे भऽ गेल तकर कोन उपाय। गंगा हिमालय के तेसर बेटी गंगा भेलथिन। ओहो जखन पैघ भेलखिन तखन एक दिन महादेव भिखारीक रूप मे आबि गंगा के अपन जटा मे नुकाय भागि गेलाह। मनाइन जखन ई बुझलनि तखन फेर माथ कपार झाँटऽ लगली जे ई बुढ़बाक यैह धंधा छैक जे हमर बेटी सबके चोरा कऽ लऽ जाइत अछि। तहिया सँ गंगा सतत महादेवक जटा मे रहऽ लगली। धन्यवाद।